रह देखियौ आइए दिवाली यऽ आ दिया सब 20-20 के लऽ जाइ छी, मम्मी धोइ है कल पर। चलू मम्मी धोइ है, देखबै छी। तब अहाँ सब पिछला वाला वीडियो देखने हेबै ब्लॉग राति वाला। आइ अहाँके दिवाली है, दिवाली के देखियौ मम्मी धो के देखै छियै, धो के रखे है। हम कहीं कहीं पर से चुनि चुनि के लबै छी, छत पर से लौली। तब आप सभी को ब्लॉग देखिएगा। ब्लॉग में आप लोग नए होंगे चैनल पर तो आप लोग पहले सब्सक्राइब कर लीजिएगा, फेसबुक इंस्टाग्राम पर फॉलो कर लीजिएगा। चलिए ब्लॉग में आप लोग कंटिन्यू बने रहिएगा, दिखाते क्या क्या यानी कि गांव घर में दिवाली में क्या क्या होता है सब दिखाएंगे आप लोग इस ब्लॉग में। पिछले वाला ब्लॉग देखे होंगे, कल धनतेरस था यानी कि छोटी दिवाली, ब्लॉग तो देखबे किए होंगे। चलिए ब्लॉग में आप लोग कंटिन्यू बने रहिएगा, आप लोग देखिएगा। तब कुर्सी उर्सी धोइ छियै, एन्हर दुनू कुर्सी धो लेली। एन्हर मम्मी देखै छियै जे रहि गेल है, आइए भरि है। एन्हर चिकनो लप्पा जाके चलू कुर्सी धोइ छियै। आइ गैसो लेबऽ पड़तै अहाँके, देखै छियै गैस खतम भऽ गेल पबनिएमे। आ धुआ गेल लाठी, चली से स्नान करेगा। गैसो लेबैके है, गैसो खतम है। चली से गैस भरबैके लेल बान्हि लेली। चलू रास्तामे देखायब। तब गैस अहाँ भरा लिए हैं, चलते हैं घर पर। वहाँ एजेंसी है, वहाँ से भरा कर लाए हैं। चलते हैं घर पर, ब्लॉग बहुत लंबा हो जाता है। तब देखियौ कतेक भीड़ छै अपना खजौली बाजार में दिवाली के दिन। हमहूँ एलियै सामान उमान लैके लेल, पूजा के सामान सब। आ देखियौ नजारा हम देखा रहल छी, बहुत भीड़ छै। तब देखियौ गैस भरा के आयल छलियै, फेर चलि गेलियै खजौली। खजौली से एली तऽ मम्मी अभी ओरिया रहल है अहाँके दियोरी में अहाँके तेल उल डाल रहल छै, यानी कि बथियर ओरिया रहल छै। देखियौ देखियौ सब धो धा के सुबहे में रखने छलियै। देखै छियै मम्मी अभी बथियर सब दे रहल छै, सब ओरिया के राखल जाइ छै। शाम में अहाँके छत पर देबै तऽ देखायब अहाँ सबके। आयल छलियै अभी जलि रहल यऽ, पता नहि चलै है। टाइम भऽ गेलै दियोरी सब लबैके लेल चलै छी। देखियौ पितोजी आबि गेलै, अहाँके हुक्का लोली बनाउत आब, बड़ नीक खरलै है, देखै छियै। चलू चलै छी दियोरी सब लबैके लेल, ऊपरमे जलायब आब। हो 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 तऽ भऽ गेलै माय। देखियौ मम्मी अहाँके तैयारी केने छै, मिट्टी तेल डालि रहल छै। हँ हरा गेलो। चलू लऽ के चलै छै लेस के। टाइम तऽ भऽ गेलै अहाँके 4:40। इधर देखियौ पिताजी हुक्का लोली बान्हि लेलक, जे सन्थी और खर के बनाओल जाइ छै, अभी बना लेलक। और इधर मम्मी तेल दए लेलक, चलै छै छत पर लऽ के। परम्परा छै यानी कि सदियों से इसी तरह बान्हि के अहाँके होकल जाइ छै, जे घर के यही से होकत यानी हुक्का लोली। देखायब अहाँ सबके शाम टाइम में। देखियौ भऽ गेलै। अब देखिए यानी कि घर में मम्मी दे रहे हैं, इधर पहले भगवान ले दिए हैं और इधर पिताजी दे रहे हैं, देख सकते हैं दरवाजा पर दियोरी सब। चलिए दिखाते हैं। देखिए देखियो हे मुझा जेतै रो। देखियो पिताजी दर जे दियोरी सब और मोमबत्ती सब लेस के दै छै। देखियो कल पर भी दे रहल छै। अहाँके हर जगह अहाँके जे मेन मेन जगह है पिताजी दऽ देलक। देखियौ हर जगह घरमे गेट पर देल जाइ छै। चलै छी छत पर देखबै छी, पिताजी आबि गेल दऽ के। तब देखियौ अहाँके दियोरी पिताजी दऽ के गेल अभी। टाइम भऽ गेल दियोरी सब दैके। जो दियामे शीशीमे भरिके देल जाइ छै ओ नहि लोली, चलै छै लबै गेलै नीचाँसँ। हमर पिताजी देखै छियै दियोरी सब देलकै अभी। एना देखियौ सब छत पर अहाँके लाइट आब चमकऽ लागल। चलै छै नीचाँ से देखबै छी, ऊपरमे नहि बारि रहल। छत पर जेतै ई तीनटा रहलै तऽ एगो ओहि घरमे, एगो ओहि घरमे, जे घरमे बोल नहि है। हँ, ताहि घरमे बारि देबै। ऊपर जेबै। आ ई देतै ने ऊपर तऽ पहिले दीप ई नहि दियौ, पहिले मोमबत्ती दियौ सबके। मोमबत्ती कतऽ? आ जब मोमबत्ती बुझाय लागत हँ, तऽ डिबिया जला देबै। तब मोमबत्ती लऽ के चलै छी। मोमबत्ती ठीक, चलै छी। मोमबत्ती पहिले देबै तब दिया। अहाँके मोमबत्ती अहाँके देली। खूबसूरत, बहुत अच्छा लागि रहल छै। एनहर पिताजी सजा रहल है, एनहर एनहर हम सजा रहल छी। देखियौ एनहर दिया भी पिताजी लऽ के आयल। कते खूबसूरत लागि रहल छै दिवाली। तऽ चलू नीचा चलै छी, देखबै छी। एम्हर देखियौ बौआ सब जराही रहल छै जे अहाँके होकि रहल छै हुक्का लोली। चलै छी नीचा से देखबै छी। रह वाह रे, बड़ी आवाज कर है। नंदा रहो, देखी नहीं आ दियारी में। देखियौ छौड़ा सब की रो तोरा भाता सटि गेलौ? ए मुँहोमे नहि फोड़ि ले है। फॉर्मल नहीं ए आवाज नहीं दे रे, एगो आवाज दे हमर सरकार दे। देखियौ हुक्का लोली भाँजि लेलक काका। ना। के हालोक रहो? चप्पल धऽ दी, चप्पल धऽ दी। देखियौ बहुत सब बच्चामे एन्जॉय केने है। देखलियै? ओक फुलझड़ी झड़बै। हाँ हे, हेलो, फुलझड़ी झड़बै। हाँ, रखा है। भाजी। देखियौ यौ। भाजी। भाजी। हाँ, तो पकड़ो पकड़ो पकड़ो, अभी बाकी है। भाजी, भाजी। की और कहाँ भजला हीरो हुक्का लोली और भूखा लेली। हुक्का लोली। हाँ हाँ, हुक्का लोली के पावर हुक्का लोली के आप टाइम। हाँ, एहिके बाद। अच्छा, की भेलै? हाथ पकि जेतै। नहीं पके है कहीं। भटक और नहीं दे। अब अहाँके पूजा है थोड़ा देरमे। चलै से बौआ और यानी हुक्का लोली भौजैके लेल आयल। चलू देखा दै छी। देखियौ देखियौ, बौआ और हुक्का लोली भौजऽ लागल है। वहाँ ना बचा के पखिया नहीं रो हे। के सब होकने छी, कमेंट में लिखल। के एहन सब होकने छी? की रो, आब स्टार्ट हैत। मंदिर के देखियौ सजौली। तऽ प्रसादी भऽ गेल, अब पूजा स्टार्ट हैत। मम्मी अबै है, मम्मी अबै है पूजा करत मम्मी, तऽ देखायब अहाँ सबके। और पूजा की रे बौआ, तोहर पूजा भऽ गेलौ? हाँ। कखनो कऽ लेलियै? बहुत। बड़ सवेरे कऽ लेलियै ने। तब मम्मी अबैया तऽ देखबै छी। तब देखियौ मम्मी आबि गेल पूजा करैके लेल, लक्ष्मी पूजा। देखियौ पूजा भऽ रहल छै। देखियौ पूजा भऽ गेल। एन्हर बौआ आओर प्रसादी लऽ के आयल सपनी, एन्हर सालू नहि सालू। देखियौ गाँव घरमे परसैके लेल अबै छै। अहाँ आर देखने हेबै तऽ अहाँ सब गाँवके छियै तऽ पता लागि गेल हैत। देखियौ पूजा अपन एन्हर भऽ गेलै। एन्हर बौआ आर प्रसादी लऽ के एलै। कहलियै रुकि जो तोरो आरके दैये दै छियौ। चलू गोर लगै जाउ अहूँ सब, जते वीडियोमे छी अहूँ सब गोर लगै जाउ। पूजा भऽ गेलै। देखै छियै बौआ आर सब गोर लागि लेलक। पकड़ तऽ कैमरा, प्रणाम करै छी। तब अबै जाउ प्रसादी खायके लेल। सब परसैके लेल देखै छियै सब पूजा कऽ के आयल छल। अबै जाउ प्रसादी खायके लेल। ला तऽ तब लू प्रसादी, अहूँ सब खाउ प्रसादी। पूजा भऽ गेलै, लक्ष्मी पूजा। तब अबै जाउ खाना खायके लेल। देखियौ पनीर बनल छै, पूरी और सेवइके खीर। तब खाना खाइ छी, अहूँ सब अबै जाउ। देखै छियै पनीर आइ भेल अछि, मम्मी बनौलक। सब साथमे बैठ के खाइ छी। पिताजी खा के उठि गेल। चलू अबै जाउ खायके लेल। हम खा रहल छी। कहि गेलै टीवीओ चलै हँ। चलू वीडियो ब्लॉग बहुत लम्बा भऽ जाइ है, लेकिन यहीं पर समाप्त करै छी। अहाँ सब चैनल पर नया आबै सब्सक्राइब कऽ लेब और फेसबुक पेज पर फॉलो कऽ लेब।